प्रगति यात्रा क्रम में कटिहार पहुंचला मुख्यमंत्री नीतीश कुमार। जिला के देलनि 166 करोड़क उपहार, कुल 145 योजना के लेल उद्घाटन आ शिलान्यास। दिन देखारे लूटल गेल उत्तर बिहार ग्रामीण बैंक, 1,19,000 टका पर हाथ साफ केलक 5टा बदमाश। मुजफ्फरपुर जिलाक बरूराज थाना क्षेत्रक अछि मामला। मुजफ्फरपुर में बनत इंटरनेशनल स्तरक रिवर फ्रंट, गंडक नदी कात में रिवर फ्रंट बनायत बिहार सरकार, 735 करोड़ टका खर्च होबाक छै अनुमान। सीतामढ़ी के रेड लाइट एरिया से 2टा नाबालिग लड़की भेल मुक्त, दुनू से जबरन कराओल जा रहल छल देह व्यापार, 5 गोटे के खिलाफ मामला दर्ज। समस्तीपुर में एक संग 5टा शिक्षक सस्पेंड, वित्तीय अनियमितता बनल सस्पेंडक कारण, जनता उच्च विद्यालय बाजितपुर करनैलक अछि मामला। दरभंगा एयरपोर्ट पर लैंड नहीं कऽ सकल 2टा फ्लाइट, चक्कर लगा कऽ वापस घुरल, मौसमक मारि व्यवस्था कमी बनल कारण। मधुबनी में 3 राउंड चलल गोली, जमीन विवाद बनल कारण, रहिका थाना कोठा टोलक अछि घटना। मिथिला चित्रकला संस्थान मधुबनी हटाओल गेला निदेशक, अनियमितता बनल कारण, अगिला आदेश धरि निदेशकक कार्यभार सम्हारता मधुबनीक डीएम। वाहन चेकिंग के क्रम में सुपौल में 20 लाखक गांजा बरामद, तस्कर भेल गिरफ्तार, कर्णपुर न्यू पुलिस लाइन लंग हाईवे पर पुलिस के भेटल सफलता। मुजफ्फरपुर में सड़क कात में फेंकल भेटल नवजात, करेज में सटलन सिपाही, ब्रह्मपुरा थाना के मामला।